घर तो बहुत दिनों से सुरक्षित नहीं चला है, 1-1.5 साल से तो कंप्लीट। नमस्कार, अपने सब देख रहल छी मिथिला समाचार टीवी शो। अंधराठाढ़ी झंझारपुर मुख्य मार्ग के ग्रामीण के द्वारा जाम कऽ देल गेल अछि। घटना अंधराठाढ़ी गांव स्थित प्राचीन दुर्गा मंदिर प्रांगण में सूर्य मंदिर अछि और एहि मंदिर के दान पेटी में से चोर द्वारा चोरी कऽ लेल गेल अछि। कहल जा रहल अछि, लाखों रुपया से बेसी एहिमे छल, दान पेटी में छल, जेकि चोर द्वारा चोरी कऽ लेल गेल, जाहिके बाद ग्रामीण लोक सब द्वारा भारी आक्रोश जतायल गेल और अंधराठाढ़ी झंझारपुर मुख्य मार्ग के जाम कऽ देल गेल। नाकाम प्रशासन मुर्दाबाद, भ्रष्ट प्रशासन मुर्दाबाद, पुलिस प्रशासन नींद से जागो, पुलिस प्रशासन नींद से जागो, जनता सुरक्षा जिंदाबाद। इंसाफ चाही कोनो हिसाबसँ जे मूर्तिके सामान जे अभी चोरी भेल है। जिम्मेदारी, जनता की सुरक्षा प्रशासन की जिम्मेदारी। आप हमें गिरफ्तार कीजिए, हमें धमकाते हैं, गिरफ्तार कर ले, कर लेंगे, ये कर लेंगे। ठीक है, गिरफ्तार, हम गिरफ्तार होने के लिए बैठे हैं। पूरा गांव को अरेस्ट। ले चलिए। समस्त बस्ती जाने के लिए तैयार है। आप ले चलिए जाए। हाय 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 हाय, किसको मदद किए? बिहार से पैदा कर। हाय हाय हाय। पुलिस प्रशासन नींद से जागो, नींद से जागो, नींद से जागो। पुलिस प्रशासन नींद से जागो। नींद से जागो, नींद से जागो। पुलिस प्रशासन मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद। पुलिस प्रशासन मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद। हाय हाय हाय, पुलिस प्रशासन हाय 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 हाय, पुलिस प्रशासन मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद। आंध्रा थाना एकदम भऽ गेल चोर। बेर बेर आबि कऽ कहि दै छै, बस उएह काज भऽ रहल छै बेर बेर। गिरफ्तारी का डर हमें न दिखाया जाए। पूरा बस्ती। गिरफ्तारी बच्चा है। जनता को करने से क्या फायदा? चोर खुलेआम घूम रहा है और आम जनता आम जनता